नहीं खाते हैं अंडा, मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, हम चुना लाल नहीं नाच के लौंडा, हम चुना लाल नहीं नाच के लौंडा। जलता है दुश्मन तो और जला देता हूँ, अच्छे अच्छे को मैं तो नचा देता हूँ। हे जलता है दुश्मन तो और जला देता हूँ, अच्छे अच्छे को मैं तो नचा देता हूँ। आइ विश्वकर्मा पूजा है, आइ हम चमचमा दै छियै गाड़ी के, मालिक देखते आ खुश भऽ जेतै चमचम देखते तऽ। आ सोझे डायरेक्टे पंसैया मांगबै आ चलि जेबै पसीखाना आ दू लवली घिचा घीच के दऽ देबै तारी। ओ रिक्शा वाले भैया। के छी? हम छी। की भेल? हमरा जाइके है लहरियासराय, चलबू? कतौ नहि जेतै, आइ पता नहि है अहाँके, आइ विश्वकर्मा पूजा है, आइ रहतै तऽ आते रहतै, बुझलियै? हमर मालिक आबैत हेतै पूजा करै लए। नहि जेबै? नहि, किन्नो नहि जेबै। ठीक है, जाइ छी पैदले। जाउ रिक्शा पर जेता घूमै लए, आइ हमर अपने मालिक पूजा करत, आइ जेता घूमै लए। ए चुनलाल। हाँ मालिक। बाप रे बाप रे, तू कते लेजी आदमी छ रे। नहि मालिक, आइ भऽ गेलै पूरा, देखै छै साफ कऽ देलहुँ हम। यह लेजी के कारण जे है तोहर बड़ उड़ बौ जे उड़ेर के लऽ कऽ भागि गेलै दोसरा मर्दावा के। आँय, आ दया कऽ कऽ जे हम तोरा रिक्शा के खलासी में राखि लेलियौ, आ तू किया एते काम लीजी में कऽ रहल रे? नहि मालिक, भऽ गेलै, आब कनबे है बाकी, रुकि जाओ। कनबे है? हटि जा, हटि जा। एक तऽ तू जे जखने सवारी अबै तऽ तेहन तेहन सवाल तू गाय छोड़ि दै छी जे सवारी कूदि कऽ भागि जाइ है। की करिए मालिक, ओहो चीज सब रोकल जाइ है, ओ तऽ अपने आप छूटि जाइ है कऽ। अरे तऽ जखनी जखनी सवारी बैठतै तखनी तखनी नहि छोड़ी, ओकरा दाबि कऽ राख तू, बुझल कि नहि? मालिक, ओ दाबै वाला चीजे नहि है कऽ। आइ विश्वकर्मा पूजा के दिन है। हाँ हाँ। आ गाड़ी घोड़ा नहीं चलते बाजार हाट में, बुझलही? आइ नहीं चलते एको गो ना? नहीं। आ तै दुआरे जे एको गो अगर सवारी आइ अभरतै, हाँ, तऽ तेते नहीं दाम चढ़ा कऽ लिहे, तेते नहीं दाम चढ़ा कऽ लिहे, ताहिमे जे मुर्गा मटन चिकन अंडा आ 4 बेचाही लवनी में तारी। तब ने मालिक। हैं? एगो बात याद आबि गेल से। के? एगो सवारी आयल छलै, बुझलियै? हाँ। कहै छलै लहरियासराय जेबै, आ हम कहलियै नहि कतौ जेतै, मालिक आइ पूजा करतै। सट्टा तू किया जाए समय सकल बौनी पर छोड़ देली सवारी के? हैं? की करिए मालिक, हम तऽ भगा देलियै ओकरा। तोरा समझे के चाही जे कते मेंशन में हम रखै छी राम दुलारी के, ओहिमे तू तनखा तोर बनल हौ, गिरीश है, मोबिल है, फनामा चिन्नामा, आ तू जे सबे से काल गाहक के छोड़ देली सवारी के, ई ठीक काम केला? मालिक हमरा नहीं पता चले ताहि दुआरे हम छोड़ देलियै। अब भगला कहीं के कपार जरल हौ, जेहो सवारी पड़लै तकरो छोड़ देलकै। जल्दी कर, कपूत न रहा। भऽ गेलै मालिक, भऽ गेलै। आब कते अपन खिया के तोरा हम पूजा करू, समझाइयौ रे? पूजा करू, अहाँ शुरू करू, अहाँ पूजा। पूजा करू। ओम जय विश्वकर्मा देवा, चढ़ाऊ मैं पंचनेवा, अरे पातर छीतर सवारी रोजे रोजे तुम देना। ओम जय विश्वकर्मा देवा, मोटा गर सवारी बैठता, अरे रिक्शा नहीं खिंचता, चोट खलासी हमार, चोट खलासी हमार बेरा बेरा खिसियाता। ओम जय विश्वकर्मा देवता की जय, विश्वकर्मा बाबा की जय, रिक्शा वाला। विश्वकर्मा बाबा की जय। केन चलो ने दरभंगा श्यामा माई मंदिर, हमरा बहिन के देखै छौ देखा सुनी छै, ताहि दुआरे जल्दी में छियै। केन चल चल, छोड़ा उ सब पूजा। अहाँ के बहिन के देखा सुनी है? हाँ। आई रे बा, त दोसरा से देखावे के कोन जरूरी है यहाँ सबके? हाँ। आँय? ओतऽ कुटुम सब आयल हेतै आ सब इंतजार करै छै कहलकै कि फोन केलखिन जे जल्दी आउ तऽ ताहि दुआरे देखै छियौ बहिन के लऽ कऽ हम दौड़ रहल छियै पैदल ए, ए। कखन जेबै एको गाड़ी ए नहि भेटै छै। अहाँ बता भऽ गेल छी बिना मतलब के सवारी में रुपैया यहाँ खर्चा करब हैं? ठीके तऽ कहै है रे दुनू आदमी गौर से निंघारि के देख लेबै ऊपर से लऽ कऽ नीचा तक हे कथी बुझलियै कथी कि नहि? देखबै ओ की तू बोल रहल छौ अरे मुंह कान देखबै देह हाथ देखबै हाँ। कियाकि हमहूँ सब जे है निठल्ले छी ना हाय ई तू की बाजि रहल छौ ई हमर खलसिया चूना लाल के बहू उड़हरि गेलै आ हमर बहू नहिरा भागि गेलै ताहि दुआरे हम सब बेछुटे नहीं रहै छी ताहि दुआरे अपना बहिन के हमरे से देखवा दिअ हम दिमाग देख तोहर लै खराब छी। भऽ गेल हन, हौ तू सठिया गेल हन तू हो की हाँ? हम जेबै श्यामा माई मंदिर वहाँ हमरा बहिन के देखा सुनी हेतै तऽ तू निठल्ला रह आ कि कुछो बज्जर खसा ओसे हमरा कोन मतलब छै चले के छै जल्दी चल है तऽ हम अधला हम दुनू आदमी बुझा रहली हन ठीक है तऽ कहै है अधला रह बढ़िया रह ओसे हमरा कोन मतलब छै हम के बुझल है हमर की नाम है हाय की नाम छी हैं? की नाम अरे छी तोहर? हम छियै ढोरहाईपुर के ढोरवाई अपन बाबू के बेटा आ हमर नाम मालूम है हाय बाज ने बजर खसुआ की नाम छियो अरे मीठ मछली नहीं वाह! नहीं खाते हैं अंडा मीठ मछली नहीं नहीं खाते हैं अंडा हम चुना लाल नहीं नाच के अंडा हम चुना लाल नहीं नाच के अंडा हम चुना लाल नहीं नाच के सब रिक्शा वाला अंडा पी ले छै की गे हाँ गे विश्वकर्मा पूजा के दिन छियै भऽ सकै छै यार पीने ए छै अखनी पीलियै हन कहाँ रे अखन तऽ हम मुल्ला के पटाइए रहलियै हन अखन तऽ पूजे पाठ केलकै ना हाँ, मालिक पूजा करबै सवारी के बैठेबै आ तब जाके पहुँचा कऽ आ करकरौआ ओकरा से लेबै आ तब कैस के? जाके जे खर्चा करबै हाय अब खर्चा कर आ पिया कुछ हुआ चला लेकिन ना जल्दी। कते पैसा लगुआ चल हमरा पहुंचा दे दरभंगा से मामाई मंदिर मालिक आँय लागै है मुल्ला फंसि गेल फंसा के करकरा के धरी है सवारी पैसा कते लेबही से हाँ यौ बोलू ने कते किराया कहै छियै दरभंगा से मामाई मंदिर मालिक हाँ, हाँ। बता दियो जल्दी अरे अखनी बता रहली हन अखनी बता जल्दी रहली हन। बताओ हाय तो ओतै से बताउ ने किराया कहलियै हाँ हाँ किराया अखनी हम अहाँके जे डिटेल में बता दै छी हाय हाय सुनू हाय छोड़ू हट हाय यौ आँय? ई अहाँके कोन चालि यऽ यौ कोन चाल ये की रिक्शा हमरा वाला के बहिन के उठेलियै यौ अरे बात ई है कि हमरा जे है ना हाइड्रोसिन के ऑपरेशन भेल है बुझलियै गे मैं गे डॉक्टर कहलकै हन जे ज्यादा वजन मत खींचना नहीं तो दूसरो जो है हाइड्रोसिन फूल जाएगा हाय तऽ हमरा बहिन के तोरा उठबै के साहस नहीं बुझलियै ताहि दुआरे डॉक्टर कहने है मालिक के हाँ। एके गो गोली है अगर बेसी वजन अहाँ लोड कऽ के घिचबै तऽ ओहो गोली पार भऽ जेतै गिर पड़तै नीचा की आर बोल रहल छो तू हो ताहि हमरा लेट भऽ दुआरे- रहल छै आ तू एते जे छै से उठा रहल छो आ गोली जो यहाँ के बहिन 80 किलो अच्छा, के अच्छा, होतै ई नहि हे बात हे, हे हमरा। रुकू ना लेट जो भऽ रहल छै तऽ अहाँ के बहिन जो 80 किलो के होतै बुझलियै तऽ ओकरा 200 रुपैआ हम लऽ लेबै गे म्या गे म्या हाँ। एतनी दूर के 200 रुपैआ आ यहाँ जखने एक क्विंटल के होबै तऽ 250 रुपैआ लऽ लेबै हाय ओने हट बुझलियै के बात कर ने नोचनी भेल है तऽ की करियै उधर जाके नोचियो ई ना साला टाइम टेबुल नहीं हगुआ है जखनी देखै है सवारी के तखने हगुआ तऽ तू लगै है। किलो बटखारा लऽ के चलै छो आदमी के जे छै बॉडी के नापि के हाँ। तब रिक्शा पर बैठेबो हाँ एको दिन लाज शरम नहि होइ छौ तोरा 200 एकड़ हुआ 250 आपके हुआ 450 भेलै बौआ नहीं दिमाग उमाग ए, खराब है सुन ना। रिक्शा वाला के 450 नहीं कहियो 500 डायरेक्टे कहियो 500 50 रुपया एक्स्ट्रा लेबै कियाकि ई मर्दबा बीच में बैठतै गेदा गेदाय दूगो मऊ के बीच में ई मर्दावा किला बैठते कैला बैठतै रे अहाँ के कॉमन सेंस काम नहीं करै है ए ई जुआन जहान अहाँ के बहिन हाँ। कोइ मर्दाबा जे छेड़ देतै छाड़ि देतै हैं तऽ ओकरा हिफाजत के लेल चाही ने लोग हाँ ओए, तऽ हिफाजत के लेल तऽ हम अपने बहिन के लऽ के जा रहल छियै के मर्दावा के दीदी हिम्मत छै छै ने जे लाइन साथ में? मारतै बाप रे जमाना के बारे में पता नहीं है बाप रे बाप अरे जखने कोई छेड़े के कोशिश करते हमर चूना लाल धड़क दई ओकर लाले एकदम अन्ना पकड़बै मालिक अन्ना के हाँ। आ सोझे ओए, फेंक बुझि देबै गेलियै तोरा सबके मन के बात तू 500 500 रुपैयो कहि रहल छौ तऽ हमरा तऽ जरूरी छलै जैना, लेकिन ई बीच में जे आफत के बैठेबो ताहि दुआरे हम नहि जेबै। चल गेल चल दीदी, ए ए, रुकू ना, रुकू ना। अखन कतौ जायब तऽ गाड़ियो नहि भेटत, पैदले जाय पड़त अहाँके। सस्ता अगले रोबे रिक्शा रोड बार पर। बार आ महंगा रोबे एक बार। है महंगा की हो? पैसा लै छी रिक्शा तब तऽ सुन ना, गारंटी रिक्शा ना रोड है। पर जे छै ढल्ले रिक्शा जाइत एको हेतै। गो नहि आ तोरा से मिलत। सस्ते में चलि जाय जेबै। आइ पता है ना, आइ विश्वकर्मा अरे तऽ पूजा है, सब आइ एको सवारी गो के नहि। गारंटी नहीं होय है, हम गारंटी लो रहली है ना। हाँ किसका गारंटी? जगह तक पहुंचा देब अहाँके सुरक्षा। हिफाजत के साथ। हाँ लेकिन सुना, पैसा कुछ कम करहो, एकरा हम बीच में नहीं बैठेब। नहीं, नहीं बैठते बीच में। बीच में ई बैसतै आ नहीं बीच में बैसेबै तकरा कोरा में बैसा लिअ, गेदाइ गोदी गेदाइ में। सठिया गेलै हन आइ। ई कहै छै जे बता। कोरा कोरा में नहीं बैठेबा, चल गे, लेट होइ छै गे, हाँ, चलि चल। जेतै कुछ। मालिक। चल। आँय? कथी लए एते बहस केने छी? पहिले बैठे दियौ ना गद्दा पर, तब ना भाड़ा किराया के पहचान पे। ठीके कहले, ठीके कह। हाँ, बैसू जल्दी बैसू बैसू। बैसू। हाँ ठीक छै, लेकिन एकरा गोदी में नहीं बैठेबा आ पैसा कुछ कम करियो। अरे यहाँ बैसू ना सरकार, आँय? जल्दी बैसू। बैठिए दीदी। हाँ बैठ। अरे मीठ मछली नहीं, अरे खाते हैं अंडा। है अरे मीठ मछली नहीं, अरे खाते हैं अंडा। है कुछो खाइ छौ तो हमरा कोन मतलब छै, जल्दी चल। अरे आगा की है रे? हम चुना लाल नाही नाच के लौंडा, हम चुना ईसावाला लाल डांसे दिखै। नाही नाच पता के नहीं रिक्शा वाला लौंडा। छियै कि नहि। आहो, तू रिक्शा लऽ कऽ रिक्शा चलबै छौ कि ओनाहि तू लगा कऽ बैठल छौ, आ कि नाच वाला लौंडा छौ जे तू सुना रहल छौ? हमरा नाच नहि देखै के छै। मंदिर अरे में। बाप रे, सवारी के मनोरंजन कराबैत न लऽ जेबै? हाँ मालिक। आय हो विश्वकर्मा देवता, जय हो, जय हमरा हो। पर सहायत रहिह आ अहिना गड़गड़ाइत रहिह। है, अहिना जल्दी मुल्ला चल ने अभी। हौ। ए, चला ना जल्दी। आय, मालिक रुकू, प्रसाद रुकू। खियाओ। प्रसादी लिया बउआ। हे हम सब कनी कनी खा लिया, ये विश्वकर्मा पूजा है। जय हो, जय हो। जय हो विश्वकर्मा महाराज। लिया ई बेचारी के तुरंत से पसंद कऽ लै, बुझलियै? जाइते मातर अहाँके से पसंद कऽ लेत। आ ई अभगला के बहू उड़हरि गेलै तहिया से काँय काटि रहलै हन। आ हमर अभगली बहू नहीं रे छोड़ि कऽ भागि गेल हमरा। अहिना सीख ली कऽ नहीं लाल ठोर रंगने बेचारी। देखी तऽ गे लाली केना ई नथिया पेरने आ बेचारी जे है हमरा छोड़ि कऽ चलि गेलै, बुझली? किया चलि गेलै अहाँके बड़? तहिया से हमरा हाइड्रोसिन, बाबासीर, भगंदर सबके इलाज भऽ गेल बेचारी कनिया के चलते। हौ, तू तऽ तेना जे छै से एकदम कानि रहल छौ, दर्द रहल, तू बाते नहि समझि रहल छौ। देखो या फेर फोन आबि गेलै, आब हम की करबै? नहि सुनै छौ हो? हाँ। देखो हमरा बार बार फोन आबि रहल छै ने, बहिन के देखा सुनी हेतै, आब लेट भऽ रहल छै ने, जल्दी चल ने। चल ने जल्दी। अरे लेट तऽ होबे करतै, अहाँके बुझे के चाही। ई भेलै हमर गाड़ी आ जाहि पर बैसल छियै दू दू गो नारी, तब तऽ रिलेशन दुनू आदमी के बनबे न करतै। गेमे गेमे आँय? अहाँ से हम किया जे छै से रिलेशन हम अहाँके दर्द भेलै हमर, हमर दर्द भेलै अहाँके, आ यदि दुनू दर्द एक जगह भऽ कऽ जे टकरेतै तऽ की होतै चला? मालिक, हैं? आंधी तूफान आबि जेतै। हाँ। बजर खसुआ के छै अंदर बात तूफान बोलै एलै। छौ दीदी। आंधी तूफान आबि जेतै, दर्द में दर्द टकरेतै तब। हाँ। जब आंधी तूफान एतै तऽ हमरा बहिन के घर देखी केना हेतै? चल के चल, हम ओनाहि पैदले हाँ। चलि जाइ छी। चल चल। बैसू, बैसू, बैसू। बाप। बैसू। रे दर्द होतै देह के अंदर में, ई बाहर में तूफान नहीं एतै। तऽ बजर खसुआ हाँ। शुभ काम में ई अशुभ बात नहि बोलू अशुभ ना। बात नहीं बोले के चाही ने, तऽ कहै छै कि अंधेर तूफान एतै। गेमे गेमे तऽ कुटुम आर श्यामा मंदिर में बैठल छै दरभंगा में, हमर बहिन के केना देखा सुनी हेतै? की कहै छी अपने जे है, बुझलियै ने? बीमारी के बारे में बतेलियै। हाँ तऽ बतेलियै तऽ हम अहाँके ठीक एक छी। टा सोपारी पर टिकल छी, बजे के कुछो बजा जाय है कुछो। कि की से की बोल छौ, जल्दी चल ने। चला। बोलिए ना। हाँ जल्दी। मालिक। खरिया जल्दी रखने या। कहाँ रखने हो। चल छियै रिक्शा में? दौड़ के आबै छी मालिक, रुकू। जल्दी आ। जल्दी चल आ। ठीक से चलैया, अंधर तूफान जे बोललो हन से हमरा जे छै करेजा धक धक करैया तोर बात सुन कऽ। मालिक। जल्दी चल ने। मालिक, हम आबि गेलहुँ। है आय। तू आगे ओने बैठा गन हौ, केहन अथी छै। के सम्हारि के पकड़ के राखत ताकि अहाँ नीचा नहि गिर सकै छियै। हाँ। गे सेफ्टी बेल्ट के काज करे है। गे दा गे आ दा नहि तऽ चलान काटि देतै चलान पुलिस अहाँके वाला काटि सब। देत। सुना, आइ तक हम गोटे गाड़ी में गेलहुँ, हमर से आना के पकड़े के ने गेल हन। आई बजर खसुआ शौक केहन बजर अरे खसै छै। से के रिलेशन सुना। अलग भेलै आ रिक्शा वाला के रिलेशन अलग भेलै। अलग भेलै। ई जे पकड़ने है उ सेफ्टी बेल्ट के काज करतै, नहीं तऽ चलान कटि जेतै ना। अपना सगारत ले सेफ्टी बेल्ट लगा के लाज छौ, आ कुटुम जे देख लेतै दूर से तऽ हमरा बहिन के पसंदो करतै, भाग के भागि जेतै। चला। हाँ, मालिक। जखने कुटुम के देख लियन तू, हाँ। चट से छोड़ि दियन। अन्ना के। हाँ। हाँ, अन्ना के भजबै। हाँ, एना भऽ जाइए। अखन पकड़ने रहिए ना। हाँ। छोड़ू ना। कहै छै छोड़ै ले। रुकू ना। देखियौ। चलू मालिक चलू। किस्मत तऽ तोहर टांग उठेने हौ, आ हमर तऽ करमे बम भऽ गेल जे धोतिया मौगी छोड़ि कऽ चलि गेल। हम कथी ला ई रिक्शा पर भाई, हम नहीं जेबै तोरा रिक्शा पर, जा दे हमरा। हे, हे, ठहरू ना। अहाँ नहि भांगू। एहन दिलदार रिक्शा वाला नहीं भेटे वाला है यहाँ के। हाँ। एहन इमरजेंसी छै ते हम तोरा मजबूरी हम तोरा चलू रिक्शा पर मालिक। बैठ लिअ। हमर रिक्शा पर बैठे के मतलब है गारंटी वारंटी सब होय है, बुझलिए की नहीं? हाँ। की गारंटी की तोरा भाई? गारंटी? हमरा पकड़ के जाइया गे में, अगर हमर से देखत त चार चोरी के मार मारत, कहते गे मौगी तू गेलही बहिन ल के आ तब मालिक आय घीचू। कहाँ घीचा है नहीं? की भेलै? टांगत लगा रहलियै यहाँ। लगाओ पूरा जोर से। अरे बाप रे। मालिक रिक्शा फसल आउ की? नहीं मालिक नहीं है फसल। अरे घीचू। हमरा बुझाया वजन बढ़ गेलै रे। हां, और बैठा लियो एकरा। आय ए उतरू। लागे एकरा दुनू के बहुते वजन है मालिक। है तू हटबो कि नहीं बीच में से? पेट में हवा उबा है तो थोड़ा कनी छोड़ दियौ गे ना। दाइ गे दाइ, लाजो शरम वजन होइ कम छै। भऽ जेतै। अहाँके आय केना ई रिक्शा वाला बोलै छै जे हवा आर छोड़ ले, एना हमर सहियो नहि बोलले हेतै, ई बोलै छै जे मैं गे मैं। अरे बाप मालिक छिट गेलै। चलू। बजार अरे खसुआ। तोरा पाछल वजन बढ़ल। हाँ हाँ। स्वाद कहै छलियै जे वजन केना बढ़ि गेलै। ठीक है मालिक चलू आब। हमेशा तू जे है पेट हाँ। खाली कऽ के नहि अबै छै। केहन हम जे छै से रिक्शा पर बैठ गेलहुँ गे मैं, हो भगवान ये की तैयो लाल। हाँ मालिक। उतरू ना। अरे हमर मन खराब बुझाइ है। की भेल? तू घीच कनी साइकिल रिक्शा के। हम घिचिया? हाँ रिक्स घीच कनी। हमरा मालिक मन तऽ अहाँ घुमि ठेला रहल ला जेबै। रे गे दीदी। बैसै छियौ हम बीच बाप रे में। बाप, आब साँस हमरा लगैया। आब जाइ छै बाजार खसो, जाइयो पीछा से ठेलियो गो रिक्शा के, जाओ। रिक्शा के कथी ला ठेलबै? गे गे हमरा चूना ए मनसा के लागल देखी। है। ई मनसा के ना बीच में आबि के बैठ रहले हन। देखू। हटू नहीं यौ। मन हमर खराब है। गे गे बुझली की नहीं? जे दिन के जिंदगी हमरा बचल है से दिन के अपन बाप से शौक नहीं पूरा भेल तऽ अपने सब कनी हमरा पूरा कऽ दिअ। गे मे गे मे ई जीता बाजार जिंदगी। खसुआ ई टांगो लऽ के धऽ देलक देह पर। मालिक बैसल छी। खराब है। गे दीदी। गे की मालिक। होइ छै गे? हाँ बउआ। बैसलू। गे भाग्य नहीं रह हम गे रिक्शा पर उतर दे हम ने। हाय बैस बाउनी पर अहाँ सब हर खटखट नहीं करियौ। हम ठीके कहैया। हैं ए टान ए टान तानू मालिक। देखियो त, हाँ। देखियो ई बाजार खसुआ के। हाँ मैं गई। मालिक रे किया न होय हौ रे? नहीं होया मालिक। बाप रे। आब नहीं हैत हमरा बुते। हमरा बुझाइ है कि ज्यादा वजन भऽ गेल है ताहि दुआरे नहि खिंचा रहलै हाँ हन। त तू पीछा भी नहीं भो पैदल। हाँ एक गोटा उतर के चला आ एक गोटा रिक्शा पर बैठ। नहि एकटा बात करऽ पड़तै, आधा वजन आगा डाल डाल दियौ बुझलियै? हाँ, हाँ। आगा रहतै पीछा। आधा के मतलब त जाने दुनू आगे। नहीं नहीं कहे के मतलब ये यहाँ के बहिन जे है तकरा आगा भेज दियौ आ यहाँ पाछा रहू। गे मे गे मे ई बाजार खसुआ की बोल रहल छी अहाँ यौ? अहाँ जे एना बोल नहीं, रहल छियै। तखने रिक्शा चलत नहीं तऽ जे है रिक्शा नहीं हमर चलत। बहिन जे छै से अपने सै के साथ बैठ सकै छै एक साथ, लेकिन अहाँ के साथ नहि। अखनी जे कोनो नीचा पर पैर भऽ जेतै तऽ हमरा बहिन के बियाह शादी नहि हेतै, केना केकर मुँह देख के रहत यौ? रे तब जब तक चलतै हमरा संगे तखने तक न रहतै यहाँ के बहिन, आ फेर जन्म जिंदगी तऽ सै संगे रहतै। आ चलू हाय सुना पहिले चलू, कहै छी। हमरा पर भरोसा है कि नहीं अहाँ के? हाँ। हाय जैते एके साथ प्रश्न हगाई की तू जइहे तऽ सम्हरि कऽ बैठिहे आ कोनो लिया उपा जे छै से हमरा बहिन के नहि होइके चाही जो एक नंबर के खट बन रही है ई। केना ओकर चल नहि के इमरजेंसी छै ताहि दुआरे। ठीक छै, रुकू, छोड़ू हमरा हाथ, छोड़ू। सवारी के बुझाया जाही। ठीक से बैठू, बैसू, बैसू जल्दी। हाँ, हमरा बहिन के पकड़ के नहीं मालिक बैठियो। हैं? हमहूँ बैस जाइ छी। अरे बैस ना तू, एकरा सम्हार ना। हाँ, हम हाँ। एकरा सम्हारै छियौ। ए बैसू, बैसू जल्दी। तू हट के बैठा हमरा लगे। हाँ। देखो तो। आ बुझाया रिक्शा टनात। बैसलू मालिक। हैं। देखो। बैसली बउआ। हाँ हाँ मालिक। हुनका धेने रहियौ। है। हाँ धेने छियै। गे गे गे। हमरा मोटगर केना डटगर धरबै? लोग के। है, छोड़ो ने हो। पकड़ने छियै मालिक। देखो तो। बाप रे बाप। चलू ना। अरे गार के दिखाइब मोहब्बत के झंडा। आ। छोड़ो ना हो। अब पकड़ने छियै, आके गिरब ना। आ उनका धेने ना। हाँ धेने छियै मालिक। अरे गार के दिखाइब। छी लगे छै कोन बेमारी पकड़ै छै। ये रुकू ना। देखै छियै कोन बेमारी पकड़ै छै, पहिले ओकरा इलाज कराउ। बाप रे, उल्टी ए, भऽ गेलै। जल्दी चल। अरे आप ठेले थे। ए रुकू ना। चल गे, चल। ए रुकू ना। केहन बजर ये। खसुआ छै। हैया ये रुकू ना ये। बाप रे बाप। आब हल्का बुझाइयो, आब ठेले तो। मालिक आपके घिचेतै। आय? आप तो गेल, आप ककरा घीच के लजबै? ओ सही बात कहै छी। भरि दिन के फेरियो लागि गेलै आ समारियो छोड़ि कऽ चलि गेलै। अहाँ केहन हवा छोड़लियै तऽ ओ भागते नहि? की कहियौ रे, ई हवा वाला प्रॉब्लम जे है हमेशा हरानी कऽ रहल हन, बुझलक कि नहि? साला जखनी छोड़ै के मन होइए तखनी छुटबे नहि करै है, आ जखनी जखनी सवारी अबै है तखनिए तखनिए छूटि जाइ है। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।